नमस्कार, अपने लोकनि के एखन बहुत बहुत स्वागत कर रहल छी बेंगलुरु के एच ए एल अर्थात Hindustan aeronautical limited H A L convention centre से, जतऽ मिथिला मिलनोत्सव मिथिलावासी एट बेंगलुरु के ई तेसर मिलनोत्सव चलि रहल छै। और एहिठाम हमरा सबके मिथिला म्यूजियम कहि कऽ अस्थायी रूपसँ एहि कार्यक्रममे एकटा इनोवेटिव काज जे छै से एहिठुनका युवा करबाक कोशिश केला है। अन्दर जेबासँ पहिले जे छै से एकटा चीज कहि सकै छी जे जाहि तरहक हिनका सबके इनोवेशन छनि ओकरा लेल ईसब साधुवादके पात्र छथि। बहुत रास चीज एहिमे छूटल भऽ सकै छै या छूटल हेतै, मुदा एकटा नया कॉन्सेप्टके स्वागत। सबसँ पहिले अरिपनसँ हमरा सब जे छै से देखिए जे अरिपन एहि म्यूजियमके बाहरमे एकटा अरिपन, जतऽ एकटा कलश सेहो छै आओर ओहिपर दीप भऽ सकै छलैए, लेकिन ई एकटा शुभ संकेत। आओर एहि शुभ संकेतके बाद मिथिला म्यूजियम जे छै से हिन्दी, अंग्रेजी आओर मिथिला अक्षर एहि तीनू भाषामे एहिठाम स्थायी रूपे मिथिला म्यूजियम लिखल छै। ऊपरमे बाबा विद्यापति सेहो विराजमान छथि। ई मुख्य गेट पर हम कहबनि जे विद्यापतिके स्टैब्लिश करैत पूरा स्क्रीन पर आनि कऽ कनि जूम कऽ कऽ विद्यापतिके जे छै, आओर ओकरा बाद जे छै से एम्हर आओर किछु चीज अपने सबके देखाबै छी जे एहिठाम लिखल छै जे बाहरेसँ देखबै कि भीतरो एबै महाराज। एहिमे अक्षरमे किछु जे छै से वर्तनीमे मात्रामे कतहु जेना ई मे बड़ी ई भऽ गेल छै, तऽ एकरा सबके अनदेखा करैत जे सोच छै ओहि सोचके हमरा सब जतेक प्रशंसा कयल जाय से करी। ओकरा बाद जखन हमसब अन्दर प्रवेश करै छियै तऽ एकटा गूगलसँ उठायल मैप ऑफ मिथिला हमरा भेट रहल अइ, जाहिमे ओ झारखण्डके जे छै से सेहो ओ छै जिला गोड्डा, साहेबगंज, पाकुड़, दुमका, देवघर आओर जामतारा। मुदा ई मैप ऑफ मिथिला, आओर एहि मैप ऑफ मिथिलाके बाद जे छै से फेर एहिठाम बाहरेसँ देखबै कि भीतरो जेबै महाराज। आउ, शुरुआतमे एहिठाम श्यामा माइ मन्दिर, एकरा पोर्ट्रेटके रूपमे जे छै से एहिठाम अलग अलग देखेबाक कोशिश कयल गेलैए। नीचाँ ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय, ओहिके बाद उच्चैठ, ऊपरमे हम सम्भवतः आकाशवाणी दरभंगा हेतै, माफ करब नरगौना शायद हमरा लागि रहल अइ जे नरगौना पैलेस नरगौने, आओर ओकरासँ इतर बगलमे सौराठ सभा, सौराठ सभाके बाद रामधारी सिंह दिनकर अर्थात सिमरियाके लाल, मिथिलाके सपूत, ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय सेहो छै। मुदा एहि सबके बीचमे एकटा चीज हमरा भेटल अइ जे ई हाथसँ बटलाहा साबेके ई रस्सी छै, जब जकरा एहिपर सब चीजके टाँगल गेलैए। ओहिके बाद गरीब स्थान मन्दिर मुजफ्फरपुर बाबा गरीबनाथ, तकरा बाद चम्पापुर दिवंग दिगम्बर मन्दिर भागलपुरके अइ, मुंगेर हमरा सब चलै छी, ओहिके बाद रॉयल यूनिवर्सिटी विक्रमशिला भागलपुर, ओकरा बाद मिथिलाक डबल ट्रैपमे शूटिंग चैम्पियन पूर्व मंत्री पूर्व रेल राज्य मंत्री स्वर्गीय दिग्विजय सिंह के पुत्री श्रेयसी सिंह, ओकरा बाद इम्तियाज अली, मोहम्मद शम्स आलम शेख, मोहम्मद शम्स आलम शेख ई पैरालम्पिकमे गोल्ड मेडलिस्ट छथि। ओकरा बाद पूरन देवी मन्दिर एहिठाम से देखा रहल अछि। ओहिके बाद एखन युवा टीममे जे छै से शाहबाज नदीम आओर अनुकूल रॉय, ई दुनू क्रिकेटके चेहरा, ग्रैंड मास्टर श्रीराम झा, आधुनिक मिथिलाके जतऽसँ शुरुआत हमरा सब करै छी ओहिठाम चन्दा झा छथि। राजनगरके ई दुर्गा मन्दिर, राजनगर भव्य रूपमे, सुपौल सुशांत सिंह राजपूत, ओहिके बगलमे गंगेश उपाध्याय, काल्पनिक फोटो अइ। ओकरा बाद मिथिलाके मिथिला राजनीतिक रूपे बनेबामे जे व्यक्तिके सबसँ बेसी नाम, मिथिला पेंटिंगके वैश्विक पटल पर रखबामे जिनकर अभूतपूर्व योगदान रहलनि हेँ, मिथिलाके ललित अर्थात ललित नारायण मिश्र। पुनौरा धाम जानकी प्रकाट्योत्सव सीतामढ़ी। तकरा बाद शरद चंद्र हरिमोहन बाबू छथि। महामोह भवनाथ मिश्र प्रसिद्ध अयाची। तकरा बाद एहिठाम पितृपक्ष जे छै तकरा देखायल गेलैए। नारायणपुर सकरीके रहनिहार दरभंगाक लाल, कॉमेडी जगतमे बॉलीवुडके महान अभिनेता संजय मिश्रा। गौतम कुंड, जकरा सम्प्रति अपने बहुताया चीजके अपने सब मिथिला मिरर पर एहिमे डॉक्यूमेंट्रीके रूपमे देख चुकल छी, जतऽ 52,000 सप्तर्षिके जीवन यापन जे छै से गौतम मुनि केने छलखिन हेँ। मिथिलामे पहिल महाकाव्यके रचयिता ज्योतिरीश्वर ठाकुर। ओहिसँ नीचाँ बेगूसराय अपने आबि सकै छी, मिथिलाक वैद्यनाथ बाबा कपिलेश्वर, आओर ओहिसँ ऊपर हमर अग्रज स्वर्गीय नारायण नरेन्द्र झा, जिनका एहि रूपमे जे छै से हमरा कवरेज करऽ पड़ैए या हुनका नामके आगाँ जहन स्वर्गीय लगाबऽ पड़ैए तऽ एकटा छोट भायके लेल ई कतेक मुश्किल समय होइत हेतै जे अपन जेठ भाय जे बहुत बेसी क्लोज्ड एक दोसरके होथि आओर हुनका नाममे जखन स्वर्गीय लगाबऽ पड़ैत होइ। तऽ खैर, एकरासँ भीमबंध बर्ड सेंचुरी मुंगेरमे छै। ओकरासँ नीचाँ एहिठाम क्रांति प्रकाश अभिनेता छथि। एहिके बाद एहि कात आबी सर गंगानाथ झा। सर गंगानाथ झाके विषयमे के नहि जनैत हैब, आओर नहि जनैत छी तऽ चाहब जे हिनका जरूर पढ़ियनि। भागवत झा आजाद, बिहारके पूर्व मुख्यमंत्री। चंडिका स्थान, पद्म भूषण शारदा सिन्हा, मिथिलाक बाबा अर्थात यात्री, हिंदीक नागार्जुन और राहुल संकृत्यायन के बाद हिंदी जगत में जे सबसे बेसी यायावरी भेला है ओ नागार्जुन। स्वर्गीय जगन्नाथ मिश्र। ओकरा बाद शिवांगी स्वरूप, गरुड़ अर्थात जकरा डोकहर कहै छी अपना सब, सेंचुरी, वीपी मंडल। वीपी मंडल के बाद एहिठाम रक्तकाली, जे सहरसा स्थित मत्स्यगंधा झील और रक्तकाली स्थान दुनू एके जगह पर छै। ओहिके बाद भावना कंठ छथि। भावना कंठ, हालाँकि भावना कंत एहिठाम लिखा गेल छै लेकिन भावना कंठ छथि। और भावना कंठ भारतके जे 3टा पहिल फाइटर जेट उड़ाबै वाली बेटी छथि, ताहिमे सँ भावना कंठ, अवनी चतुर्वेदी और मोहना सिंह, ई 3टा। ओहिके बाद रेणु छथि, रेणु मैला आँचल, फणीश्वरनाथ रेणु। कीर्ति आज़ाद, दरभंगा से 3 बेर का पूर्व सांसद और 1983 विश्व कप क्रिकेट के एकटा अहम चेहरा। ओहिके बाद पोस्टल ट्रेनिंग सेंटर ई दरभंगा है। ओहिके बाद एकटा एहन मिथिलाक बेटा जे स्वच्छता के अगर देश में केओ गोटा बात केने हेता तऽ ओहिमे एकटा अग्रणी विंदेश्वर पाठक, विक्रमशिला, ओहिके बाद जतऽ समुद्र मन्थन भेल छलै, बासुकी नाग, अपने सब ई देख सकै छियै, बासुकी नाग आओर मन्दार पर्वत। एहिमे कनेक अपने सबके बता दी जे समुद्र मन्थन सिमरियामे भेल छलै, ओतहिए बासुकी नाग छथि, ओतहिए मन्दार पर्वत छै, ओतहिए अमृत कलश निकलल रहै आओर ओकरा बाद जे छै से ओतहिएसँ अमृत छलकलै आओर कुम्भ भेलै। ओहिके बाद अमर शहीद जुब्बा सहनी जे छै से ओहिमे छथि। माल जालक प्रसिद्ध देवता कारू खिरहर सहरसा स्थित। ओहिके बाद जल मन्दिर आओर किछु आओर पोर्ट्रे जे छै से एम्हर लागल छै। ओहिके बाद फेर हम अन्दर जाइ। एहिठाम जे छै से किछु मुहावरा लोकोक्ति जे छै मैथिलीके छै जे इस्टेब्लिश कऽ कऽ राजीवसँ कहबनि जे कनेक देखाबथि। ओहिके बाद एहिमे 2-3 टा मन्दिर जे छै से इस्टेब्लिश जेना हमरा बुझा रहल अइ। ओहिमे माँ पूरन देवी, पूर्णिया सिटीके पूरन देवी मन्दिर एहिठाम देख रहल छी। आओर अन्दर कहबनि हम राजीव जीके अन्दर अबैत। महाराज कामेश्वर सिंह जे छै से एहिठाम छथि, हालाँकि एहिमे लक्ष्मेश्वर सिंह आओर रामेश्वर सिंह छूटि गेल छथि। मैथिली मिथिला पेन्टिंगसँ महासुन्दरी देवी, जगदम्बा देवी, एहिमे आओर हेबाक चाही छलनि हेँ, सीता देवीके हेबाक चाही छलनि, एहिमे बौआ देवीके हेबाक चाही छलनि हेँ। ओहिके बाद ओहिमे पछिला बेरका जे मिथिला पेन्टिंगमे रहल छलथि हेँ गोदावरी दत्तके रहबाक चाही छलनि। हालाँकि बहुत नीक प्रयास। माँ रक्तकाली स्थान, माँ माफ करब, माँ तारा स्थान महिषी। महिषीके बाद जे छै से ई अहाँके जय मंगला समस्तीपुर। ओहिके बाद एम्हर आबी, एहिमे पञ्चमीके जे छै से ई दृश्य अइ। ओहिके बाद ई चौड़चन, चौड़चनके बाद कोजागरा, कोजागराके बाद एहिठाम छठि लिखल अइ लेकिन छठि, छठिके बाद सामा चकेबा, सामा चकेबाके बाद मधुश्रावणी अर्थात मैना पात पर विषहारा। ओकरा बाद एहिठाम मैथिली फूड फैक्ट्स से छै। आओर एम्हर अगर हमसब आबै छी तऽ मिथिलाक महान विद्वान, महान विदूषक कहि सकै छी गोनू बाबू अर्थात गोनू झा। ओहिके बाद पद्मभूषण उदित नारायण एतेक छथि। आब एम्हर आबी, बेंगलुरुमे प्रदर्शनीमे जे छै से एहिमे गोइठा छै। गोइठाके बाद ई भऽ गेल गुगुल, धूमन, सरर। एहिमे एहि चंगेरामे केराक भालरि, आमक पल्लव, कुश, दीप, लाल कपड़ा, गौरी किया, रोली, मौली सेहो कहि सकै छियै, रोली सेहो, धोती, एम्हर हाथी, ओहिके बाद टोकरी, हाथमे अथी करैके लेल बद्धी, ओकरा बाद उखड़ि समाठ, एम्हर सामा चकेबाके ई चुगला, ई धूपदानी आओर धूपदानीके बाद ई सरबा एकरा कहि सकै छियै। एहिठाम पिठार छै, पिठारके बाद सिन्दूरके किया आओर ओकरा बाद एम्हर खाजाके, खाजा सद्यः तऽ नहि लेकिन खाजाके फोटो एहिठाम छै। तकरा बाद जुड़ शीतल अबैवला छै बड़ी, ओकरा बाद एहिठाम माछ, माछक बाद अरिकोचक चक्का। एकरासँ इतर जे छै से एम्हर अदौरी। एम्हर कुम्हरौरी, जनेऊ, बियैन, एहिके बाद तिलके तिलबा, चरौरी, कोबीके सुखौंत आओर साबेके ई जौरी जे छै, साबेके डोरी जे हाथसँ हमरा सब बटै छलहुँ हँ, ई एक भीरी एहिठाम भेटल अइ, बहुत बड़का बियैन। एहिके बाद ई लाइ, तिसियौरी, ओहिके बाद ई बगिया, बगियाके बाद अम्मट, अम्मटके बाद ई अपना ओहिठाम खेरही, ओना देशक मूँग, तकरा बाद ई कोनिया, आओर एहिमे जे छै से मड़ुआ, मड़ुआके बाद ई चाउर खुद्दी आओर ई मकइ, तीनटा एहि तीनू रोटीके बाद जे छै बगलमे अपने सब देख सकै छियै जे चूड़ा भूजा जे छै, चूड़ा भूजल से एहिमे अइ। आओर एहि रोटीमे नून, तेल, प्याज आओर मिरचाइ। तऽ कुल मिला कऽ बेंगलुरुमे ई युवा सब जाहि तरहक प्रयास केलनि हेँ, ओ प्रयास निश्चित रूपसँ जे छै से प्रशंसनीय। आओर जाहि जगहपर बेर बेर एहि दुआरे कहि रहल छी जे हिन्दी एखन तक अपना आपके एस्टैब्लिश नहि कऽ सकलै, ताहि जगहपर जँ ईसब एकटा अस्थायी रूपसँ जँ एहन तरहक इनिशिएट अगर कऽ रहल छथि या करैके कोशिश कऽ रहल छथि, तऽ हमरा लगैए जे यंग जेनरेशनके लेल, अगिला पीढ़ीके लेल, अगिला छोट छोट बच्चा सभक लेल ई एकटा निश्चित रूपसँ जे छै से बहुत बड़का मार्गदर्शन तऽ करबे करतै। आओर देशक आन आन जे मैथिल संस्था सब छथि, हुनका सबके सेहो एहि सब दिस जे छै से प्रेरित कयल जेतनि। निश्चित रूपसँ मिथिलावासी एट बेंगलुरुके जे टीम, ओहिके जे सदस्य लोकनि छथि आओर खास कऽ जे युवा लोकनि जे इनिशिएट लेला, जिनकर मोनमे एहन थॉट्स, एहन सोच एलनि, ओहि सोचके बहुत बहुत धन्यवाद करैत एंटायर टीमके। हालाँकि कहबे केलहुँ हेँ जे मिथिला पर जँ शोध कयल जाय, मिथिलाके चीजके अथी कयल जाय, तऽ बहुत लम्बा समय ओहिमे शोधमे लगतै, बहुत लम्बा समय ओकरा निर्माण करैमे लगतै। लेकिन 24 घण्टामे जँ एतेक चीज जुटा कऽ अगर एकटा काज कऽ देल जाय, तऽ हमरा लगैए प्रयासके जे छै जतेक भूरी भूरी प्रशंसा कयल जाय ओ कम छै। निश्चित रूपसँ एकटा निस्संसन काज, निस्संसन डेग जे छै से मिथिलावासी एट बेंगलुरुके सहयोगी राजीव चौधरीके संग Lalit Narayan Jha, Mithila mirror, HAL, Bengaluru, Karnataka.